हर कि चलि जइबे ससुरा करे जा, के कहतै बाबू गुड मॉर्निंग गे, के कहतै सोना गुड मॉर्निंग गे। चलि जइबही ससुरा करे जा, के कहतै बाबू गुड मॉर्निंग गे। कोन गीत बेसी क्लिक केलकै जनकपुरमे जखन अहाँ काज केलियै? तऽ जनकपुरमे हम काज केलियै तऽ एगो गीत बहुत नीक बनेले छलियै, पर ओहि गीतपर विवादो भेल छलै, पर ओ गीत खराब नहि छलै। एगो गानाके बोल छलै, अरे कि मम्मी पापा हमर भऽ गेलौ राजी, दिल धड़कै छौ तोरे ला खाली गे जनकपुर वाली, गे जनकपुर वाली, तोरे बनैबौ घरवाली गे जनकपुर वाली। मम्मी पापा हमर भऽ गेलौ राजी, दिल धड़कै छौ तोरे ला खाली गे जनकपुर वाली। गीतके, मैथिली गीतके बात करबै, भोजपुरी गीतके बात करबै, ओकरा साथ समस्या की छै जे अश्लीलताके सेहो प्रश्रय भेटै छै। खास कऽ कऽ भोजपुरीमे ई आरोप ज्यादा लगै छै। आब मैथिलियोमे पैसि रहल छै, की कहबै एहिपर? दिक्कत ई छै कि अभी लगभग गीत संगीत गीत संगीत नहि रहि गेल छै, बिजनेस भऽ गेल छै, बुझलियै? आ बिजनेस कि कॉम्पिटिशन है कि मतलब फलनाके गीत बजै है तऽ हमर गीत नहि बजै है, फलना एना गबै है तऽ हमहूँ गबै छी कहिके, ओहिके कॉम्पिटिशन भऽ गेल छै। आ ओहि कारणसँ मतलब अश्लील गीत सब गाबै पर आदमी मजबूर होइ के बिजनेस बना लै, कुछ पैसा आदमी लगाबै। अहूँ साथ ओ मजबूरी अइ? रिवेन्यू जे इनकम होइ छै ओहो अच्छा खासा भेलै, बट ओहि कम्पनीके आब की लालच लगलै तऽ हम कुछ डिमांड केली पेमेंट उमेंटके, जब 3 सालसँ हम अहाँके लग काम करै छी तऽ हमरो तऽ घर परिवार छै ने, हमरो कुछ चाही। तऽ हमरा ओ दोसरे टाइपके बिहेव करै लगलक, पैसा न देबेके टाइपके हमरा बिहेव करै लगल। एको रुपया नहि लेलियै? एको रुपया नहि। नमस्कार, हम छी जयंत आ अहाँ देख रहल छी मॉडल खबर। मिथिलाके घर घरमे कहल जाइ छै संगीतके वास छै, मिथिलाके घर घरमे लोक गीत गबैत छै, मुदा व्यावसायिक रूपसँ बात करबै तऽ मैथिली गीत संगीत अखनो कमजोर छै। आखिर किया? पछिला समयमे किछु युवा सब अपना निजी स्तरसँ सेहो मैथिली गीत संगीतके क्षेत्रमे काज कऽ रहल छथिन, मुदा व्यावसायिक दृष्टिकोणसँ जे बात करबै तऽ जाहि तरहें मैथिली गीत संगीतके विकास होबक चाही ओ अखनो धरि नहि होबऽ सकल छै। आइ हमसब एक गोटे एहन युवाके आमंत्रित केने छियनि जे अपना निजी स्तरसँ मैथिली गीत संगीतके क्षेत्रमे लागल छथि, जिनकर नाम छनि पवन सहनी जी, जिनका पवन पुरवैयाके नामसँ सेहो जानल जाइत अछि। पवन जी, सबसँ पहिने अपनेके स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद सर अपनेके, और मॉडल खबरके जतेक भी सम्पूर्ण दर्शक सब देख रहल छै हुनका सबके प्रणाम। ई अखनके जेनरेशन जे छै से प्रविधिमे बेसी लागऽवला, बेसी कमाउ क्षेत्रमे लागऽवला, ई मैथिली गीत सङ्गीत आब जखन हम बजै छलहुँ शुरूमे तऽ कहबे केलियै जे व्यावसायिक दृष्टिसँ बहुत पाछू छै। किया लगलियै मैथिली गीत सङ्गीत क्षेत्रमे? सबसँ पहिले तऽ हमर बचपनेसँ गीत सङ्गीतमे इंट्रेस्ट छलऽ, आओर जँ पढ़ाइ लिखाइ क्लियर कऽ के हम एहि लाइनमे घुसलियै। अपना मिथिलाञ्चलमे लगभग सपोर्ट नहि छै ककरो, आओर गीत सङ्गीत बहुत शुरुएसँ पीछे छै। आ इंट्रेस्ट छलै अपना बचपनेसँ गाबैके शौक छलै, पढ़ाइ लिखाइ इसकुल टाइममे इसकुलोमे गबै छलियै गीत सब, तऽ उहे मन केलकै एक बारी एहि लाइनमे घुसै छी। ओहिके बाद काज केली, शुरुआत केली ओहि टाइमसँ। व्यावसायिक दृष्टिकोणसँ पाछू छै कि मिथिला क्षेत्र गीते सङ्गीतमे पाछू छै, की छै? हम ओना तऽ कहि देलियै जे घर घरमे गाओल जाइ छै। जी जी, नहि नहि, गीत सङ्गीतमे पाछू नहि छै। दिक्कत ई छै ने कि अपना मिथिलाञ्चलमे नया नया कलाकारके कतहुसँ सपोर्ट नहि मिल रहल छै, ताहिके कारणसँ मात्रे दिक्कत छै। जेनाकि कोन तरहके सपोर्ट? जेनाकि अदर अदर इंडस्ट्रीमे मैथिलीके छोड़ि कऽ, जेनाकि भोजपुरी, बॉलीवुड, अदर जतेक भी भाषा छै ने, ओहि सबमे बहुत बड़ा बड़ा कम्पनी सब छै जे नया नया कलाकार सबके ऑफर दै छै आओर आगे बढ़ैके मौका मिलै छै ओकरा सबके। लेकिन मिथिलाञ्चलमे एको गो किछु नहि छै। अपना दमपर हमसब काज करै छी आओर जतेक भी लगभग अपना मिथिलाञ्चलमे अभी कलाकार सब छै गीत सङ्गीतके लाइनमे जुड़ल, ओ सब अपनापर मेहनत करै छै। 2 रुपैआ कमाइ छै, 2 रुपैआ लगबै छै, अपनेसँ सब किछु मैनेज करै छै। एहि प्रसङ्गमे एबे करब, शुरुआत केना केलियै? शुरुआत 2000 लगभग हम 18 से काज करै छियै लाइनमे। तऽ इहे हमहूँ जनकपुरेसँ पढ़ल छियै एहि बातसँ। तऽ पढ़ाइ लिखाइ करै छलियै, इंटर कयली। इंटर क्लियर केलाके बाद हम इंडिया गेली। इंडियासँ कुछ इंडिया कतऽ गेली? मोतिहारी जिला गेली इंडियामे। तऽ वहाँसँ शुरुआत केली, जाहिमे स्टूडियो सबमे कॉन्टेक्ट केली कि मतलब कुछ हमरा गाबैके मौका मिलत कहिके। तऽ मोतिहारी गेलाके बाद लगभग 2 साल हम वहाँ काम कयले छी, कोनो स्टूडियोमे रिकॉर्डिस्ट सबके काम कयले छी। शुरुआत ओहि टाइममे रिकॉर्ड करऽ के हाँ, काज करी? रिकॉर्डिंग करैके। गाबऽ के नहि? गाबऽके नहि। तऽ ओही टाइममे स्टूडियोमे से मतलब कुछ कुछ गाबऽ गाबऽके सीख लेले छी आ ओही ओही टाइमसँ शुरुआत के छै। सिखौलथि? मोतिहारी जिलामे एगो छलै स्टूडियो, एगो अर्जुन अजुआ नामके दाजू छलै आओर हुनकर भोजपुरी भाषी? भोजपुरी भाषी छलै। तऽ हुनके स्टूडियो छलै, तऽ ओ सपोर्ट हमरा केलक बहुत। लगभग 2 साल अपना स्टूडियो पर हमरा फ्रीमे रखलक, खियेलक पियेलक आओर स्टूडियो लगभग हमरे पर छोड़ि देलकै, अहाँ काम करू, अगर गीत गाबैके मन छै तऽ गीत गेबो करू आ काज करू कहिके। तऽ ओतेक बढ़िआँ प्लेटफॉर्म किया छोड़ि देलियै? प्लेटफॉर्म एहिके कारणसँ छोड़लियै कि वहाँसँ सक्सेस नहि छलै। कैला तऽ ओकर सिर्फ स्टूडियो छलै। स्टूडियोमे गाना हम गा सकै छलियै, लेकिन वीडियो वीडियो सबके अथी नहि छलैए। ओ कनि दिक्कत छलै वीडियो सब बनाबैके लेल। तऽ ओतऽ छोड़ि कऽ फेर की केलियै? ने, ओही ओही टाइमसँ हम मतलब वहाँ गाना गबै छलियै, तऽ एगो गाना लगभग हमर ओहि टाइममे किछु मुझसे रिस्पॉन्स मिलल छलै मार्केट। कोन गीत, भोजपुरी की मैथिली? मैथिलीए सॉन्ग छलै। कोन गीत? एगो बहुत नीक गाना छलै, सैड सॉन्ग गेले छलियै। हर की चलि जइबे ससुरा करे जा, के कहतै बाबू गुड मॉर्निंग गे, के कहतै सोना गुड मॉर्निंग गे। ई गाना मार्केटमे लगभग मिथिलाञ्चलमे हर जगह बजल छै ई गाना ओहि टाइममे। तऽ वहाँसँ हमरा कुछ मुछ पहचान मिलल अपना मैथिली इंडस्ट्रीमे। तऽ वहाँसँ काज करैके शुरुआत लगभग ग्रो भेल। मोतिहारी छोड़ि कऽ आबऽके की छै प्रसंग? केना कऽ एलियै मोतिहारी छोड़ि? मोतिहारीमे लगभग 2 साल हम किया तऽ इंडिया बड़का मार्केट छै। यदि सुनहु वाला के बात करबै, व्यूअर के बात करबै, मोतिहारी से बड़का मार्केट तऽ जनकपुर नहि छै। नहि। किया छोड़ि कऽ एलियै? एहिके लेल छोड़ि कऽ एलियै कि मतलब जे कंपनीवला छलै ने, तऽ उ सिर्फ हमरा स्टूडियो मात्र देले छलै, बाकी बात कोनो नहि। हमरा तऽ चाही, हर चीज चाही, जेनाकि वीडियो बनाबैके, शूटिंग करैके लेल हर चीज हमरा चाही। कैला सिर्फ गीते गेलासँ नहि होतै, म्यूजिक त्यूजिक हमरा सब किछु चाही। सिर्फ ओकरा स्टूडियो छलै, स्टूडियोके सपोर्ट केले छलै हमरा। तऽ वीडियो नहि बनै छलै वहाँसँ, तऽ वीडियो सब करैके लेल मतलब दोसर कम्पनीसँ हम जुड़ली। एगो नया कम्पनीसँ जुड़ली। ओ नया कम्पनीसँ मतलब काज केली, शुरुआत केली। आओर हम कोनो एग्रीमेंट नहि छलै। ओहि कम्पनीसँ हम लगभग 3 साल काम केलियै। 3 सालमे बहुत ओकर नीक मतलब सब्सक्राइबर प्लस व्यूअर हम अच्छा खासा देलियै ओकरा चैनलपर आ रिवेन्यू जे इनकम होइ छै, ओहो अच्छा खासा भेलै। बट ओहि कम्पनीके आब की लालच लगलै, तऽ हम किछु डिमांड केलियै पेमेंट उमेंटके कि जब 3 सालसँ हम अहाँके लग काम करै छी, तऽ हमरो तऽ घर परिवार छै ने, हमरो किछु चाही। तऽ हमरा ओ दोसरे टाइपके बिहेव करे लगलक, पैसा न देबेके टाइपके हमरा बिहेव करे लगल। एको रुपया नहि लेलियै? एको रुपया न। बस एगो बाइक देले छलै हमरा, ओहो इंडियन प्लेट। तऽ गुजारा केना चलै? तऽ उहे चीज मतलब शुरुआतमे उतना दिक्कत नहि छलै, घर फैमिलीमे उतना दिक्कत नहि छलै। उल्टे घरसँ पाइ लै छलियै? पाइ नहि लै छलियै हम, बस ओ उन्हीसँ मैनेज कऽ लै छलियै कुछ कुछ। दोसर दोसर ठाम काज कर? हँ, दोसर टाइम काज कऽ कऽ। की काज करियै दोसर दोसर ठाम? शुरू शुरूमे तऽ बहुत काम केले छी, जेना जेना? नहि, तऽ स्टूडियोमे रहियै तऽ स्टूडियो सब चला दियै, तऽ किछु मुछ पेमेंट ओहूसँ चलि अबै, तऽ ओहि सबसँ मैनेज करियै। बस शुरुआतीमे हम ई नहि सोचले रही कि हमरा तऽ एतेक नॉलेज भी नहि रहै कि यूट्यूब सोशल मीडियासँ इतना पैसा इनकम होइ छै। अहाँके बुझलो नहि? नहि, 2020मे हमरा पता चललै। 2018 से 2 साल, हम 2 साल काम कैली। 2 सालमे हमरा बाद 3 साल तऽ काज करैत रही तैयो नहि पता रहे जे नहि, पाइ आबि रहल छै ओहिसँ? नहीं, हम कंपनी वाला से पूछबो करी कि सर, मतलब इतना रिवेन्यू बन रहा है तो मतलब ये रियली का है? मतलब 500, 600, 700, दस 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 सौ डॉलर बनै छलै ओहि टाइममे पर मंथ। तऽ ओ कहै छै कि नहि नहि, ई नहि छै, ओरिजिनल रिवेन्यू नहि छै, कि एतेक पेमेंट नहि बनै छै कहिके। एखन चैनलसँ ओते ओते बनै छलै। तऽ हमरा मतलब ओ दुविधामे रखले छलै, तऽ ओहि कारणसँ हमरा बादमे मालूम चलल। तऽ 3 साल हम ओकरा लग काम केलियै। 2020मे हमरा पता चललै कि यूट्यूबके पावर बहुत छै। तऽ ओहि कारणसँ हम ओकरा कहलियै कि सर, एना एनाके बात छै, अगर सब दिन अहीँ कमेबै तऽ हमरो घर परिवार छै ने, हम की करबै? तऽ पैसाके डिमांड केलियै तऽ ओ नहि देबे चाहलै। ओहिके बाद हम ओ कम्पनी छोड़ि देलियै। हमरा कोनो एग्रीमेंट नहि छलै। ताहि दुआरे बिना पाइयो लेने आबऽ पड़ल। आबे पड़ल। कैला तऽ हम अगर वहाँसँ शुरुआत नहि करिती तऽ फेर हमर लाइफ तऽ बर्बाद हो जेतै। लगे जे ओ भेल, ताहि दुआरे आइ एतऽ तक छियै। जी जी ओ ओ भेलै तऽ तैयो ठीक छै हमरा लेल। तऽ अगर ओ ओ घटना नहि घटितियै, लगभग ओते नॉलेज हमरा नहि अयतियै, तऽ हम तऽ ओहिमे फँसल रहितियै। अखन के सिचुएशन से कते संतुष्ट छी? बहुत सन्तुष्ट छी अखन। अखन अखन एहन सिचुएशन छै कि हर कम्पनीसँ हम काम करि रहल छी, हर कम्पनी। जेना कोन कोन सँ? जेनाकि मैथिली भोजपुरीमे कम्पनी सब छै, बड़ा बड़ा कम्पनी सब छै, सब ऑफर दे रहल छै। पेमेंट लेके आब काज करि रहल छी। आब दिक्कत नहि छै कोनो। जनकपुर आबऽ के प्रसंग सुनाउ। जनकपुरमे केना शुरू केलियै, सेहो कहू आब। जनकपुरमे अपना बहुत साथी सब छै, नया नया जे स्टूडियो सब खोलले छै, तऽ हुनका रहै छै कि मतलब आब होइ छै ने, कोनो कलाकार निकलल तऽ साथी भाइमे कि भाइ आउ, हमहूँ स्टूडियो खोलले छी, आउ कहिके हमरो से काज करी, हमरो सपोर्ट करी। तऽ ओहि अनुसार हमसब जुड़ल छी आ तीन चारि गो स्टूडियो छै अपना जनकपुरोमे नया नया, हुनका सबके सपोर्ट करै छी आओर काज करै छी। अहाँ अपनो खोलने छियै? हँ, हमर ऑफिशियल चैनल छै, चैनल पर काज करै छी। स्टूडियो तऽ स्टूडियो बन्द कऽ देले छी। हमर छलै स्टूडियो, बन्द कऽ देलियै। आब हम तऽ यहाँ नहि रहै छी, आब तऽ चलि जाइ छी इंडिया। आब तऽ एल्बमो सब बनै छै तऽ यूट्यूब पर लोक अपलोड कऽ दै छै। हँ, यूट्यूब पर अपलोड कऽ दै, तऽ खाली रिकॉर्डिंग कतौसँ कऽ लेली, शूट कयली, आब यूट्यूब पर अपलोड कयली, बस। कए गोटेके सहयोग रहै छै कि असगर छियै ठाढ़ केने? नहि नहि, असगर से तऽ कुछ नहि भेल छै। एहिमे बहुत आदमीके योगदान रहै छै। किनको श्रेय देबऽ चाहबै तऽ अपने कहि सकै छी। जेनाकि मतलब एहिमे म्यूजिक डायरेक्टर भए गेलै, वीडियो डायरेक्टर भए गेलै, पोस्टर डिजाइनर भए गेलै, यूट्यूब मैनेज करैवला होइ छै, ओकर सहयोग, हर बहुत इंसानके एहिमे सहयोग छै कि। जाहि किसिमसँ एकटा गीतके अहाँ चर्चा केलियै, जनकपुरमे आबि कऽ एहन कोन गीत गेलियै जे अपनेके यूट्यूब चैनलके हम व्यू केलहुँ हँ, ओतेक बेसी व्यूअर छै? नेपालमे कुल मिला कऽ कहल जाय तऽ व्यूअरके अभाव छै, ओहि समयमे एतेक व्यू भऽ रहल छै। कोन गीत बेसी क्लिक केलकै जनकपुरमे जखन अहाँ काज केलियै तऽ? जनकपुरमे हम काज केलियै तऽ एगो गीत बहुत नीक बनेले छलियै, पर ओहि गीतपर विवादो भेल छलै। पर ओ गीत खराब नहि छलै। एगो गानाके बोल छलै, तोरे बनेबौ घरवाली गे जनकपुर वाली। ई गीत छलै। तऽ ई ओहि थिंगसँ हमसब नहि बनेले छलियै कि ओहिमे गलत वर्ड है कोनो, नहि। बस अपना कनिआँके एगो रुकल छै, बस अपना एगो कनिआँके कहि रहल छी कि मतलब तोरे बनेबो घरवाली, मतलब गर्लफ्रेंडके। तऽ ओहि सन्दर्भमे ओ गीत बनल छलै। तऽ ओहि गीतपर विवाद भेल, तऽ ओहि गीतसँ बहुत चर्चा भेल छलै। तऽ ओ विवादके कारण अहाँ चर्चामे एलियै कि गीत नीक रहै ताहि दुआरे? नहि नहि, विवादके चर्चामे नहि एलियै। मतलब गीत नीक छलै आ बहुत सपोर्टो केलक। अच्छा, गुनगुना कऽ गाउ, ताहि पर से हमहूँ सब सुनियै, दर्शको सब जज करथिन। अच्छा, लाइन छलै शुरू, हरे कि मम्मी पापा हमर भऽ गेलौ राजी, दिल धड़कै छौ तोरे ला खाली गे जनकपुर वाली, गे जनकपुर वाली, तोरे बनैबौ घरवाली गे जनकपुर वाली। इहे लाइन छलै आ यही गीत, इहे गीतसँ हमरा यहाँ लगभग नेपाल से लगभग टिकटॉक सब पर ई गीत सब बहुत वायरल भेल छलै, तऽ बहुत पहचान मिल रहै गाना से। अब जखन गीतके, मैथिली गीतके बात करबै, भोजपुरी गीतके बात करबै, ओकरा साथ समस्या की छै जे अश्लीलताके सेहो प्रश्रय भेटै छै। जी। खास कऽ कऽ भोजपुरीमे ई आरोप ज्यादा लगै छै। आब मैथिलियोमे पैसि रहल छै, की कहबै एहिपर? दिक्कत ई छै कि अभी लगभग गीत संगीत नहि रहि गेल छै, बिजनेस भऽ गेल छै, बुझलियै? आ बिजनेस कि कम्पटिशन है कि मतलब फल्लाँके गीत बजै है तऽ हमर गीत नहि बजै है, फल्लाँ एना गबै है तऽ हमहूँ गबै छी कहिके, ओहिके कम्पटिशन भऽ गेल छै। आ ओहि कारणसँ मतलब अश्लील गीत सब गाबै पर आदमी मजबूर होइ के बिजनेस बना लै, कुछ पैसा आदमी लगाबै। अहूँ साथ ओ मजबूरी अइ? हँ। अहूँ साथ मजबूरी छै ओ? मजबूरी तऽ नहि कहल जाय, पर दिक्कत इहाँ छै कि मतलब अभी युवा सब है ने, से ओहि टाइपके गीत सब मन पर अबै ज्यादा, बुझलियै? युवा युवती युवती लड़की सबके भी अहाँ टिकटॉक खोलि के देख लेबै, अपना जनकपुरके होय या मिथिलाके होय या मधेशके होय, हर लड़की सब भोजपुरी गीत पर अक्सर अथी बनाबै है, रील सब बनाबै है। तऽ अब सब सिंगर सबके पता चले कि इहे गीत सब लाइक करे आदमी, तऽ ओहिके अनुसार ओ गाना बना रहल है। बाकी बात कोनो अथी नहि छै। अच्छा, एहिके बदलऽ लेल की करऽ पड़तै? किया तऽ अपना सबके बढ़िआँ चीज परसऽ लेल तऽ कनि परिश्रम चाहबे करी। ई बदलाव के करतै? हमही अहाँ करबै? युवे सब करतै? किया नहि ओहि दिशमे आगू बढ़ि रहल छियै? उहे तऽ दिक्कत छै, कम्पटिशन यहाँ जे चलू हमरा खाली हमरा कयलासँ नहि ने होतै। चलू हम नहि करै छी, हम 6 महीना 7 साल भर हम गाना गेनाइ छोड़ि देली, सुधार करै छी हम, लेकिन अदर गा रहल है तऽ फेर अदरके अहाँ सपोर्ट करि रहल छी ने। हमरे गाँव समाज, अपने गाँव समाजके लोक सब ओकरा सपोर्ट करि रहल छै, तऽ ओ करै छै तऽ अहाँ सपोर्ट करै छी, तऽ ओहिसँ बढ़िआँ हम कैला नहि करब? यहाँ थिंकिंग ई छै सब सिंगरके। तऽ एहिसँ स्किल जे विकास होबक चाही गायक सबमे, तऽ ओ तऽ डैमेज भऽ रहल छै ने। उहे कहली ने, बिजनेस समझिके काज करै छै सब। अभी नहि समझै छै कि गीत सङ्गीत मतलब कहाँ जेतै, की जेतै, नहि जेतै, से केओ नहि सोचि रहल छै। ई सोचि कऽ अहाँके चिन्ता होइत रहैए कि नहि? किया तऽ कनि काल आर्थिक रूपसँ तऽ अहाँ सन्तुष्ट होइत हेबै, बादमे जखन जे आबऽवला जेनरेशन सुनतै ओ गीत सब, की प्रभाव पड़तै, से सोचि कऽ चिन्ता होइत रहैए कि नहि? एकदम एकदम, ई चीज तऽ होइत रहै छै। आओर एहन बहुत गीत सब बनै है ने, हम खुदे हम यहाँ हम ई नहि कहबै कि हम दूधके धोइल छी कहि कऽ, ई हम नहि कहि सकै छी। हमहूँ बहुत एहन गीत बनेले छी जे फैमिलीके साथ नहि सुनि सकै है, ठीक छै? ओ बाध्यताके कारण से कहलियै ने, बिजनेसवला। अगर हम ओ गीत नहि गबै तऽ हम हमरा 2 रुपैआ इनकम नहि होतै। अच्छा, पैरोडी की छै से दर्शक सबके समझबियौ, किया तऽ पैरोडी गीतके सेहो बहुत बेसी प्रभाव मैथिली गीत सङ्गीत पर पड़ि रहल छै, जखन कि मिथिला क्षेत्र अपने गीत सङ्गीतमे धनिक क्षेत्र छै। एकर लोकगीत सबके बात करबै, बहुत लय छै, बहुत ताल छै, लेकिन पैरोडी गीत किया? उहे छै, देखियौ, जेनाकि मतलब अपना मिथिलाञ्चलमे एहन भऽ गेल छै ने कि मतलब एगो कम्पनी नहि छै कि कोनो बढ़िआँ सिंगरसँ बढ़िआँ गीत गबाके हम ककरो सपोर्ट करी कहि कऽ, एको गो नहि छै। आ कम्पनीके अथी ने म्यूजिक डायरेक्टर छै, ने किछु नहि छै। हमसब कितना दिक्कत भऽ रहल है हमरा सबके ने, से ओसब हम समझै छियै। बाँकी बात एहिसँ पहिले बहुत नीक नीक गीत सब छलैए अपना मैथिलीके लोकगीत सब। अहाँके कोन गीत सबसँ बेसी प्रभावित करिए? जेनाकि मतलब गाम घर एगो अथी घर घर गीत कहिके गीत एल्बम घर घर के। गीत घर घर के ओ गीत सब अभी सुनै छी, पहिलहो सुनै छली, बच्चे छली ओहि टाइममे सुनै छली, तऽ ओ गीत सबसँ हमरा सबके अथी भेल छै कि। आओर अभियो लगभग ओहे धुन सब उठा उठा के लोग गबै है, धुन मेलोडी, आ उहे धुन बना बना के आदमी सब गीत बना रहल है, बढ़िया बढ़िया काज करि रहल छै। अच्छा, एकटा प्रसङ्ग जे अभिभावक अहाँके 12 कक्षा धरि चर्चा केने छलहुँ, अहाँ पढ़लियै, जखन गीत सङ्गीतमे लागऽके सोचलियै, घर पर की कहलथि लोकसब? किया तऽ ककरो इच्छा होइ छै, बेटाके पढ़बै छी तऽ 2-4 रुपैआ कमा कऽ देतै, डॉक्टर इंजीनियर बनतै। ताहि सोचके संग लोक पढ़बै छै। एहि क्षेत्रमे तऽ पाइ नहि छै। की घर पर रिएक्शन रहै? शुरुआतमे जब एहि लाइनमे हम घुसलियै ने तऽ फैमिली सपोर्ट नहि केलक। के बाबू या माय? मम्मी पापा कोनो नहि सपोर्ट केलक। ठीक छै, कला तऽ एहि लाइनके बारेमे नॉलेजे नहि छै ककरो ने कि एहि लाइनमे जतै आगे की होतै नहि होतै। तऽ ई चीज भेल छलै, फैमिली सपोर्ट नहि केले छलै। आओर धीरे धीरे काज करिते करिते गेलियै, अच्छा खासा रिस्पॉन्स जब आबे लगलै मार्केटसँ तब ठीक छै, फैमिली अब सपोर्ट। कते वर्ष तक ई क्रम रहलै? लगभग 2020 में, 20 तक ल 20 के बाद मतलब फैमिली सब अच्छा खासा। अखन की कहै छथि जखन घर पर जाइ छियै तऽ गीत सब जखन अहाँके सुनै छथिन तऽ? अभी पहिले एहन छलै ने कि पहिले गाँवोके आदमी सब सपोर्ट नहि करै छलै, लेकिन अब मार्केटमे नाम भऽ गेलै, गाना सब बजै लगलै, सुनै लगलै लोक सब, तऽ अब सबके ठीक छै, सब सपोर्ट करै है आओर सबके नीक लागै है। अहाँ किनका देख कऽ या कोनो गीत सुनि कऽ किनका देख कऽ सोचलियै जे नहि हम तऽ गायक बनबै? होइ छै ने कोनो गीत जे बहुत प्रभावित करै, चाहे कोनो गायक जे अहाँके बहुत बेसी प्रभावित करैत होइ, किनका देख कऽ बहुत बेसी प्रभावित भेल छियै? एगो दौर छलै 2007 से लेके 10 तक ल, ओहि टाइममे मतलब पवन सिंह एगो भोजपुरीके सिंगर छै, बहुत नीक सिंगर छै, तऽ हुनकर गाना सब सुनै छली खूब हमसब। पहिले तऽ मिथिलाञ्चलमे ओतेक गाना सब नहि बनै छलै, नया नया कुछ कुछ मात्रे गाना बनै छलै, लेकिन भोजपुरीमे बनै छलै गीत सब, तऽ उहे गीत सब सुनै छलियै, हुनकरे गीत सब सुनै छलियै। पवन सिंह भेलै, खेसारी लाल सब भेलै, एकरा सबके गाना सब सुनि सुनिके मतलब। मैथिलीमे छथि केओ तेहन? मैथिलीमे छथि एगो दूगो सिंगर, दिलीप दरभंगिया जी छै, माधव राय, इहो सब ओहि टाइम से मतलब काज कुंज बिहारी सब, कुंज बिहारी जी सब। जनकपुरोमे बहुत ओहन गायक सब छथिन। जनकपुरके केओ क्लिक करिए कि नहि दिमागमे जे हिनका जकाँ गबिती? जनकपुरमे लगभग कुछ दिन पहिले हमरा एगो बड़ नीक सिंगर, कथी नाम बिसरि रहल छै ओकर। ठीक छै, गीतके बोल कहू, हम कहि देब। गीतके बोल छलै कि किए कनबै छै नेपाली, संजय यादव। संजय यादव, हँ, हुनकर गीत सब सुनै छलै, संजय यादव जी के गीत। आब की छै लक्ष्य? अब तऽ अब एहि लाइनमे काम करै छी तऽ अब फ्यूचर एहि लाइनमे अब बिताबैके छै। हम आगे एहि लाइनमे काज करै। विवाह भऽ गेलै? शादी भऽ गेल छै। कनिया प्रसन्न छै तऽ ई काज करै छी तऽ? की कहै छै? सपोर्ट छै। हुनकरो एहिमे योगदान रहै छै। चलू, अन्तमे एकटा जे अहाँके अपन गाओल गीत अपन कैरियरमे, 5-6 वर्षके कैरियरमे जे सबसँ बेसी अहाँके अपने गीत प्रभावित केने हुए से गुनगुना दी, से आग्रह करब। ओना तऽ बहुत सारा गीत सब छै, एगो गीत तैयो एकेटा पिक करऽके हम अनुमति देब। एगो सैडे सॉन्ग बहुत नीक छलै, जे ओ गीत अक्सर हम गुनगुनाबैत रहै छी अपना अकेलोमे। हर की दिलवा लगलियौ गे, प्यार बहुत कलियो, जियत जी मार देले तू गे जान, अपना बना के तिरवा मरले करे जमे, जिंदगी भर के दुख दे के गेले गे जान। युवा सब जे मैथिली गीत संगीतमे कैरियर बनबऽ चाहै छथिन, अहाँ जेना लागि कऽ सीख लेलियै, आब जे कैरियर बनबऽ चाहै छथिन तेहन युवाके की कहऽ चाहबै? किया तऽ अहूँ चिन्ता व्यक्त केलियै जे मैथिली गीत संगीत अखनो जे विकास करक चाही से नहि कऽ सकल छै। जे युवा एहि क्षेत्रमे काज करऽ चाहै छथिन तेहन युवाके अन्तमे अहाँ की कहऽ चाहबै? इहे कहऽ चाहबै कि मतलब अगर इस एहि लाइनमे अगर आबऽ चाहै छी अहाँ सब तऽ एक तऽ ओहने नहि आउ जेना हमसब चलि आयल छी, सीखके आउ, ठीक छै, सीखके आउ, गीत सङ्गीतके नॉलेज लेके आउ। आओर ई लाइन अभी बहुत हार्ड छै, सक्सेस जल्दी नहि मिलै है, बहुत मेहनत करै पड़ै है। अगर ओते मेहनत करैके अगर अहाँके पास क्षमता छै तब ई लाइनमे छेड़ू, बैकग्राउंड छै अहाँके, फैमिली सपोर्ट करि रहल है तब आबू, नहि तऽ नहि आबू। दर्शकबिन, ई छलथि हँ पवन पुरवैया जी, जे बहुतो दर्जनों मैथिली गीत सब गेने छथिन। आ हुनका संगे आइ मैथिली गीत संगीतमे रहल चुनौती, मैथिली गीत संगीतमे जे पछिला समयमे देखल गेल विकृति आ एकर समाधान की भऽ सकैत अछि लगायतके विषयमे बातचीत केलहुँ। फेरसँ हमसब एहने मैथिली गीत संगीतमे काज केनिहार कलाकार सबके बजा कऽ बातचीत करबे करब। ता धरिके लेल हम जयन्तके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।